कतऽ फोटो नहि घिचेबही? ए घिचा ले बाबू रे, ए घिचा ले, घिचा ले, तहन घिचा लेबही तऽ लए जेबो। घिचा ले, हँसी एक बेरा, हँसी ने, तहन लए जेबो। आधा किलो दियौ दए भगवती स्थान लेल आबि गेलहुँ हम भेजा हटिया पर। हुनकर पंडित आदमी छथिन ने। ओ पंडित। आ जे चोर छी अबुआ से शांति से पैसा दए जा, नहीं तो ओकर संगे बहुत बुरा हाल होइवला छौ। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि एगो हमर नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ दुकान पर से। आइ रातिमे रह गहन लागल तऽ आइ हिमांशु देखै छियै भोरे भोर नहा सोना कऽ तैयार भए गेल हन। तऽ आइ बुझाइ नहि तऽ स्कूल जे जाइ छलहुँ तऽ कहियो नहा कऽ नहि जाइ छलहुँ, आइ नहेलक हन। नहि रह हिमांशु? हम रोज नहाय छलियै। झूठ बजै छौ? हे कहिया नहेलियै? हम तऽ तोरा कहियो नहि नहाइत देखै छियौ। काल्हिो नहेने रहियै। काल्हिो नहेने रही? परसू नहेने रहियै। भोरे भोर आबि गेल हँ दूध घी दए कऽ। रातिमे कनि बोखार जकाँ लागि गेल रहए, ओहि दुआरे सोनम एखने लए कऽ आयल। अहाँ अपन मुखारबिन खोलबे नहि करै छियै तऽ की कही ने, की कही? रातिमे हमरा बोखार जकाँ आबि गेल रहए। हेतै इलाज, हेतै। ओकर इलाज करियौ, अहाँ तऽ खानदानी डॉक्टर छियै। जी जी। एना नहि करियौ, अंठाबियौ ने। नहि नहि बौआ, हैत इलाज अहाँके। कनि कए दियौ। देखियौ, दोकान पर से एलहुँ अङ्गना तऽ अङ्गना हमर राजकुमार भाईजीके देखियौ डीजल लै छथिन से जेना लगैए पलथा एकदमसँ मारि देने छथिन। एगो ओछाइन लए कऽ बिछा दियौ एतऽ राजकुमार भाईजी। तखन गान लागल अछि, देखै छियै भोरे भोरे सब परेशान कए देलक नहाय लए। एखने या नहेलहुँ हँ, आब फेर जाइ छी वापस दुकान पर। बड़का माँ, अहाँ नहेलहुँ कि नहि ये? नहेलहुँ, चाय पीलहुँ? चाय नहि पीलहुँ, पूजा अच्छा, कए कऽ। पूजा कए कऽ तहन चाय पी। एहन ग्रहण जे लागतै तहन तऽ भेलै, अहाँ सबके चाइयो पर आफत भए गेल। आ देखियौ, भौजी कहैया जे सब दिन ग्रहणे लागू, से किया हे? नहाय अपन लेब अपन भोरे। देखै छियै भोरे भोरे एकरा काज भेटलै हँ, लड्डू मे से चुट्टी निकालैके काज। रातिमे उसगरने रहौ ने दोकानके अथी दुकानमे, तऽ आब एखन ओकरा लड्डू झाड़ैया। आबि गेलहुँ हँ नवका दोकान पर। नवका दोकान पर किछु बिजलीके कारोबार रहै, नहि भेल रहै, वएह करबैके लेल। देखै छियै आब बिजलीके मिस्त्री आयल छथि। देखै छियै आब बोर्ड बार्ड सबके अथी कए रहल छथि, ठोकै छथि। ओहिके बाद बाँकी काज बादमे करथिन। देखियौ, एकटा बोर्ड है इम्हर लागि रहल यऽ, ई तऽ लगभग कम्प्लीट यऽ। एकटा है एहि कात, एक्स्ट्रा बोर्ड लगा देलियै अगर कोनो जरूरत पड़े। आइ काका सेहो आयल छथि देखै लए। काका, सब चीज छै ठीक? सेटिंग सेटिंग छै ठीक? एकदम बढ़िआँ, फर्स्ट क्लास छै ने? एखन कहू शंकर भाईजी जे दिन दखाड़े गलामे सब 500 रुपया भए गेलै पार। आदमी, हँ, आदमियो देखेलै लेकिन सार भागि गेलै। कहू, एना जे हेतै तऽ केना काज चलतै? ई तऽ गलत बात छै ने भाय। सब दुकानदार मिल कऽ कम से कम इहो तऽ हँ, ओकरा पकड़ू। यौ जे आइ हिनका यौ दोकानमे शंकर भेलै भाईजी, तऽ काल्हि अहूँके ओम्हर हैत, तऽ हमरो हैत। हँ, वएह ने। हमरा से अहाँके भेले तऽ भेल यौ। यऽ कि नहि हैत यौ, कि कए भेल यऽ? बेर भेल यऽ, की कहब। इएह ने कहै छी। ताहि दुआरे सोनू, देखने छी तऽ चल, नहि मानबै भले ही 500 टाका के बात छै, लेकिन चल, ओकरा पकड़नाइ बड़ जरूरी छै। बात तऽ जरूरी छै भाय। क्यों शिवेश? शिवेश तुरंत दौड़ले लेकिन नहि पकड़ेले। कहू, कते पैघ हम अन्याय तऽ भेल छै। हमरा तऽ की कहब यौ, हमरा तऽ आओर विचित्र हाल अछि। अहाँके तऽ कते 16,000 पार भेल रहै ने? हँ, पेटी। आ महादेवके सेहो 12,000 पार भेल रहै। एहिके मतलब केओ चोर जे छै से ठकियाल चोर यऽ, बुझलियै? आ जे चोर छी अबुआ से शांतिसँ पैसा दए जा, नहि तऽ ओकर संगे बहुत बुरा हाल होइवला छौ। हँ, दुआ लखेके छँ से हम चिन्है छियौ तोरा। क्यों शंकर भाईजी? हँ, ई चिन्है बात छियै ने? एकदम छै, हँ। हँ। तऽ ओकरा छोड़नाइ नहि छै। देखने छौ भाय। से आयल आ भिड़ गेल हम मोबाइलमे रे। हरदम मोबाइले देखैत रहै छी। एते मोबाइल नहि देख, खराबी करतौ। छोड़ि दे, राखि दे। एखने एबे केलियै। एखने एलियै? हँ। हँ। ठीक छै, कनी काल देख ले तहन छोड़ि दियौ। इम्हर देखियौ बड़का माँके आइ लाइट जे छै 7 बजे कटल छै, एखन तक लाइट नहि आयल छै। सब गर्मीसँ परेशान यऽ, सब बियैन डोला रहल यऽ जहाँ तहाँ। की करब? इम्हर बड़का माँ बियैन डोलबैए, उम्हर माँ एबा फ्रिजसँ किदन निकालैए। एखने ओ बियैन डोलबै छलहुँ हँ एतऽ। देखियौ, एतै डोलबै छलहुँ हँ बियैन। आ बड़का माँ, जाहि दिनसँ लाइट कट अथी भेलै हँ, फ्री भेलै हँ, ओहि दिनसँ जेना लगै बेसी कटऽ लगल हँ ने। 3-3 घंटा चलि जाइ छै। वएह ने कहै छी, ऐसा तऽ छलै वएह ठीक। पहिलैये ठीक रहै भाइ। हँ। कम से कम पैसा लग। बड़का माँ, खोआ वाला पुरुकिया बना लिअ ने, दूध यऽ तऽ से तऽ लेने जेबै आइ, मतलब ई नहि जे एखने, कनि रहि कऽ खोआ वाला पुरुकिया बना लिअ। राति वाला रखबै। भौजी, बनेबी ने? पक्का बनेबू। हँ, बिसरियै ने। अपने सबके मोन खराब छै ने। देखी, मोन खराब रहै, पसीना देखी कते आबि गेलै से। देखियौ माँ, एबा बियन होइके रहल यऽ, बोखार लागि गेल हमरा से। दुलरुआ बेटा छियै तऽ किया नहि बनतै? आहा। असलाहा दुलरुआ छियै। चलो, आब हम विदा भेलहुँ भेजा, कियाकि हँ, बाछीके तबियत खराब रहै से एखन तऽ पूरा पूरी कम्प्लीट ठीक नहि भेल आ हटिया सेहो छलै हँ, तऽ डॉक्टर साहब दवाइ लिखने छथिन, तऽ अपन हटिया पर का अपन काज सेहो कए लेब आ दवाइ सेहो लए लेब, ओहि दुआरे चलि देलहुँ। कथी लेबही? ताला। ठीक। आइ दोकानमे चोरी भए गेल तऽ पप्पा कहलखिन एगो ताला सेहो लेने अबै लए, तऽ ताला सेहो लए लेब एकटा। देखियौ, भौजी हमर चाय लए कऽ सेहो तैयार यऽ। चाय पीबी आ विदा भए जाए। तू नहि पी। पीबू, चाय पीबू, आउ सबगोटे चाय पीबू। साँझके 4 बजि गेलै हँ। देखियौ, चलि देलहुँ भेजा, फेर वएह गाड़ी वएह ठाम। ग्रहण के प्रभाव। सबसँ पहिले दवाइ लए लेलहुँ हँ भेजामे। कते सरल अथी मे जायवला भए दवाइ। गेलै लोक ओकर बाद आराम बाँकी काज। बरसात। देखियौ, एलहुँ भेजा दवाइ लऽ, तऽ कहलियै कनि मामी सबसँ सेहो भेँट कए ली, तऽ भेजा पहुँच गेलहुँ मामी घर पर। एकरा सबके देखियौ, अबैके देरियै छौड़ाके देखियौ। देखियौ, आबि गेलहुँ हैया भेजा। भेजामे अबैके देरियै छौड़ाके देखियौ, एकरा लए कऽ जे एलियै नमकीन से करता रे। बौआ रे, एकरा अथीमे ले ने, गिलासमे, गिलासमे ले ने। आ इम्हर हमर देखियौ रील वाली भौजीके, हे, मुँह किया झेप लेलियै? हे, हेलो कहियौ ने, हाय हेलो। Hi hello. Hi hello. और की कहब? तऽ रील बनबै छियै तऽ कनि हमरो से एकटा रील बना लिअ। रील ना, लेकिन हाँ, अहाँके वीडियो के लोग सब लाइक करब, फिर फॉलो करब, सब पूरा वीडियो वॉच करब, अहाँके व्यूज भरत। हँ, कमेंट करू, शेयर करू। कमेंट करू, शेयर करू। हँ, शेयर जरूर करू। शेयर जरूर। कहियौ एक बार जोरसँ। शेयर जरूर करब। हँ। हाय। बुच्ची कतऽ गेलौ? हँ, भेजा मामी वीडियो, वीडियो देखै छियै? नहि देखै छियै? देखबै नहि छै भौजी अहाँ यार? हे, मामीके सबटा वीडियो हम बनबै छियै तऽ नीक जकाँ, मामी कहाँ देखबै नहि छै कहू। आब देखा देबै, आब तऽ देखा देबै। हँ, कतऽ घुमा देबू? कुरकुरा लेबही? बिस्कुट खो ने। आब कुरकुरा लेखन के जेतौ? ओना हमर मोन खराब यऽ। की कहलियै मामी? माय कह, माय अयबे नहि कयल तऽ हम की करब? हमर सबके क्या गलती? देखियौ, ओकरा सबके मोबाइल द्वारा लड़ाइ दै छ रे। दै ओकरा मोबाइल, दै ओकरा मोबाइल, दही, दे दही। देखियौ, कतेक शान्तिसँ देख रहल यऽ रे। बौआ, चल ने गाड़ी पर घुमै लए, गाड़ी पर घुमै लए चल। चल, मोबाइल दए दियौ ओकरा गाड़ी नाम पर। देखियौ, नहि नहि जेबो। कतऽ फोटो नहि घिचेबही? ए, घिचा ले बाबू रे, ए, घिचा ले, घिचा ले। तहन घिचा लेबही तऽ लए जेबो। घिचा ले, हँसी, एक बेरा हँसी ने, तहन लए जेबो। हाय हाय कह दी, हाय कह दी। हाय हेलो कही, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। बौआ कही, बा, कमेंट करू, कही ना, कमेंट करू। हाँ। शेयर करू। शेयर करू, शेयर करू। हमर चाचा कह। देखियौ, भौजी उम्हरसँ डायरेक्शन मारि रहल छै जे ई करू, ओ करू। नहीं बा, कि हमर चाचा के सपोर्ट करू। हाँ। करू। हाँ, वोट करो। आधा किलो दियौ दए। भगवती स्थान लए लड्डू लए लेलहुँ हँ। एलहुँ भेजा हटिया पर। परोड़ ला लै छी घर लग। हे कनि नीक वाला दियौ ने, सबटा तऽ लाले पियर दए देलियै। हटिया पर भेजा छै, देखियौ समोसा लए कऽ एलहुँ, ओहिपर टूटि पड़ल हँ। अबैके देरी, एम्हर देखियौ चूड़ी पर टूटि पड़ल हँ। एम्हर देखियौ कतेक रास सामान अनलहुँ, सब्जी सब सबटा लए कऽ एलहुँ भेजा। अबैत कालमे हटिया रहै तऽ कहली किछु किछु लए ली सब्जी सब, तऽ से लए लो। देखियौ खाना भए गेल तैयार, पत्ता कोबी के भुजिया, दाढ़ी, रोटी, आ इम्हर यऽ दूध, उम्हर यऽ हैया बड़का माँ सबके खुआबैके लेल। अब सब गोटे खाओ, आराम करू। वीडियो नीक लागल हुआ तऽ वीडियोके लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करू। बहुत बहुत धन्यवाद।